जे संगीतायन फाउंडेशन नोएडाक चेयरमैन अवनीन्द्र नाथ ठाकुरक सौजन्यसँ मैथिलीक श्रेष्ठ गीतकार रवीन्द्रनाथ ठाकुरक जन्म दिवस 7 अप्रैल 2023सँ रवीन्द्रक आंगनसँ हुनक गीतादि यूट्यूब चैनलक माध्यमे प्रसारित हुअ जा रहल अछि। कवि विद्यापतिक बाद मैथिली गीतकेँ जन-जनसँ जोड़बाक विरल कार्य अक्सर रवीन्द्रे बाबू कयलनि। मिथिलाक गौरव आ प्रयोगवादी गीतकार-संगीतकार रवीन्द्र बाबूक रचना संसार विपुल छनि। मैथिलीक महाकाव्य पंचकन्या, उपन्यास श्रीमान गोनू झा, सीता चालीसा आ मिथिलाक संस्कृति संस्कारसँ सुसज्जित अनेकानेक हुनक गीत जनमनक कंठमे रचि बसि गेल अछि। ओना तऽ 15 टा हुनक पोथी छनि मुदा मिथिलाक माटि-पानिसँ सनायल हुनक सभटा गीत लोकप्रियताक शिखर पर विराजमान अछि। हुनक गीत चलू चलू बहिना जहिना छी तहिना वा बिलमि जो गुजरिया मिथिला के धाम गे वा भरि नगरी में शोर बौआ मामी तोहर गोर मामा चान सन वा कि बाबा दंडौत बचा जय सिया राम अखनहु मिथिलावासीक ठोर ठोर पर वहिना बिहुँसि रहल अछि। अपन ई भावांजलिसँ हुनका सादर नमन करैत एकटा आग्रह जे सब कियो एहि रवीन्द्रक आंगनसँ जुड़थि आ सबकेँ जोड़थि जाहिसँ मिथिलाक सुगन्ध सर्वत्र पसरि सकय। अशेष शुभकामना व मंगलकामनाक संग मांगन मिश्र मार्तण्ड, मैथिली हिन्दीक साहित्यकार, सम्बदिया पत्रिकाक प्रधान सम्पादक आ अनुमंडल अध्यक्ष, अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद, फारबिसगंज, बिहार। जय मैथिली, जय मिथिला। कवि रविन्द्रके आँगनसँ यूट्यूब शुरू करबाक लेल संगीतायन फाउंडेशनके बहुत बहुत शुभकामना। स्वर्गीय रविन्द्रनाथ ठाकुर जिनकर जन्म 1938 में भेलनि, धमदाहा पूर्णियाके रहऽवला छलथि। 58-59 में बी ए केलाके बाद धमदाहा माध्यमिक विद्यालयमे शिक्षक भेला। तकरा पश्चात माध्यमिक विद्यालय डुंगरा भवानीपुरके संस्थापक प्रधानाचार्य भेला। 1960 में वित्त विभाग बिहार सरकारमे योगदान देला। 1980 में राजपत्रित पदाधिकारीके रूपमे ओतयसँ स्वैच्छिक सेवानिवृत्ति लेला। मैथिली एकेडमीमे साहित्यके सहायक निदेशक, उपनिदेशक तथा निदेशक सह सचिवके पदके सुशोभित केला। 1961सँ 99 तक 18 टा पुस्तक प्रकाशित भेलनि, जाहिमे गीतनाद, कविता, खण्डकाव्य, गजल, नाटक, लोकगीत पर आधारित पुस्तक सब छलनि। खण्डकाव्य द्रौपदीके साहित्य अकादमी अंग्रेजीमे अनुवाद सेहो करौलक। बिहार सरकार द्वारा स्कूल कॉलेजमे अनेक पोथी हिनकर रचित चलैए। हिनकर सीता चालीसा तऽ मिथिलाके घर घरमे पढ़ल जाइत अछि। सम्मान, पुरस्कार आ विशिष्ट उपलब्धिके लेल रविन्द्र जीके जीवन तऽ प्रख्यात रहलनि हन। यात्री जी हिनका अभिनव विद्यापति कहला। स्वाति फाउंडेशन 2014 में प्रबोध साहित्य सम्मान देलकनि। 2014 में झारखंड मैथिली मंच, जाहिसँ हमसभ जुड़ल छी, लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड देलकनि। अखिल भारतीय मिथिला संघ 2016 में मिथिला विभूति सम्मान देलकनि। लोक संगीतमे विशिष्ट योगदान रहलनि। फीचर फिल्म ममता गावे गीत में महत्वपूर्ण योगदान रहलनि। 1966 में एच एम वी द्वारा हिनकर एल पी रिकॉर्ड कयल गेलनि। 15-20 टा कैसेटके सेहो निर्माण भेलनि। हम एहि काजके लेल अवनीन्द्र जीके शुभकामना दै छियनि। धन्यवाद, नमस्कार।